जाओ आब हम कना भैया। या साला जी, या साला जी। आ सुताले के सुताले रहिए गेलै ना हो। बाप के तू लड्डू खियाबी आब नहीं छोड़बै। बाबू ला लड्डू ला कऽ हम एलियै। खा लेना बाबू। राजा। ससुर के बिना हमर ससुरा सुना सुना लगतै यै। जीजाजी। हाँ यौ। जीजाजी आए सबके इंतजार करे चलो। हमरे जल्दी से लो चलो, शमशान घाट लो चलू। चलू। दाह संस्कार के लिए लो चलू आप। My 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 गे my गे my गे। की भेलै माय के? My के दादी ले गेलै। या तऽ पानी लाउ ने गिलास भरि के यै, आ दाँती छोड़ाउ ने माय के। जीजाजी अब के जेतै कल पर ओते दूर यौ पानि आने? अच्छा। यौ कोनो उपाय करू यौ। या कोनो उपाय कऽ रहलियै। माय मोहि मुख मुख। बाबू। My के दादी छूट गेलै। माय के दादी छूट गेलै यौ। छूट गेलै। राजा हो राजा, तू मर गेलो, हमरा भरि मुंह लड्डू आबि गेलै मुंह में ओ। बाबू। जीजाजी। या ससुर जी, या ससुर जी। उठाओ बौआ, पकड़ ले ओहि कात से, ओहि कात से पकड़ ले। या वहाँ खाती मोती के लड्डू पर रहि गेलै यै। उठाओ उठाओ। केकरा देख के आब जीवे? हमरा लेल दुनिया नार भऽ गेलो गे। यो जीजाजी यो, समय अब ज्यादा नहीं लियो, चलू जल्दी सर, बाबू के दाह संस्कार कऽ दै छियै, नहीं तो बाबू के आत्मा ही है अंगना में घुरियाइत रह जेतै यौ। ठीके कहै छी, ठीके कहै छी, नहि तऽ साँझ पड़ल जाइ है। जल्दी चलू, उठाओ बौआ, तू पकड़ ला, कनी पकड़ ला। नहीं नहीं, हमरा राजा के नहीं लऽ जाओ। राजा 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 के नहीं लऽ जाइए। बाबू। हम जीवो गए गए कना, हमरा घर में लागल रे बाप के लगा जा चुका है। बाबू। हाँ। ओ बाबू। जीवो गए। बाबू। अरे बउआ। के तू सब की जाय छै? मौगी में हर नहीं जाए कम शमशान घाट, तू सब घुम जो, हम सब बेटा, हमरा केनियो दूर जा दे जे राजा के मुंह हम देखम। हमरा राजा के मुंह नहीं बिसराइया रे। नहीं माई, जिद नहीं करतथिन, घूम के जाथिन, अंगना घर करे के होतै, अंगना घर नीपे के होतै। राजा के छोड़ कर नहीं जेबै आबे यौ। आब कनी दूर चल आरू अब तकर बाद तू सब चल अइहे। आ, बाबू, तू सब चल जो ना, जो ना घर में करिए, तू सब जो नहीं जो, तू सब मर्द पुरुष जाए शमशान घाट। हमरा छोड़ दिया कनिया, हमें संगे हम मरि। नहीं, लो जो, मैं के लो जो। औ के हना बढ़िया रहै चला, हमारा सुख के सुख तू दई चला ना हो बाबू हो निर्मोहिया, बाबू हो। साला शाम नहीं ज्यादा कानू, मन खराब भऽ जायत। अब जकरा जा दिन के लिखल छलै जिंदगी, ते दिन के लिखल छलै। नहीं जीजाजी। अभी कतनो कनबै खिचबै तऽ घुमि कऽ नहि आयत। नहीं, हमर बाबू सोना चल, सोना हीरो से बच्चा छै। जे जे कहै चलू बाबू के से से हमरा लग करै छै। बाप हाथ के टुकड़ी जाय दिन के लिखल छै ते दिन खेली। अब हिनका पर से मोह माया हटाओ। नहीं हटैया, साक्षात देख रहल छी बाबू के, ओनाहिते हमरा आगे आगे चलि रहल या। तुलु तुलु की कहै छी? की करबै आब? अहाँ जीजाजी, अहाँ तते नहि झटपट में घर से चललियै धरफड़ धरफड़ में, ठीक से झाड़ो पैसाब नहि केलियै। कनि कहलू की आँय? लहाज के कोना रखबै नीचा? जा। नहीं राखे है कन रास्ता पेरा में लहाज के। यौ सरकार, ई थोड़बे जे है हमरा देखै छथिन आँय, ई तथिंगा बिदोर फिलबरिया चलि गेलखिन, एकर आत्मा आब देह में नहि है, खाली ठट्ठर छै चतरी पर रखल। तऽ अहाँके कहै के की विचार? कनि लहू शंखा कऽ लै छी बगल में आ तकर बाद फेर उठा कऽ चलि देबै शमशान घाट। तऽ ठीक छै। अहाँके जोर से लागल है की? बहुत जोर से लागल है। रुकि जाउ तऽ। धरो। ओरिया के धरो, आबऽ दियौ नीचा, आबऽ दियौ। अथी से, अथी से, अथी से। बाबू के चाप नहि देबियौ। बाबू, आसी से उतार, आसी से। बाबू, अब तोहर मुंह बा देखै नहीं ना छिया कानू। हमारा अब ऐसे रहल तो नहीं नहीं। जाई। हा हो बाबू, अब बाबू ते देखने कालू जोर लगा के जे हमरो पेशाब लग गेल। जीजाजी। हाँ साला जी। कहलहुँ दाह संस्कार तऽ हेबे करतै, लेकिन भोज भात में केना की खर्चा लगतै से कहबै कनी हमरा। यौ सरकार, अखने लिखा पढ़ी करब की आँय जे की खर्चा लगतै भोज तिहार में? रे अखनी दाह संस्कार करबै तकर बाद ने कोनो विचार होतै घर पर जाकऽ। देखियौ जीजाजी, एगो बात है, हमर बाबूजी बहुत बड़का कहबै का छलखुन, कतेको गाँव के मंजन छलखुन, अपने नामी गामी छलखुन हमर बाबूजी। उएह के चलते चाहे छियै करिए भोज तऽ बढ़िया से करिए, धूमधाम से। बुझलियै बुझलियै, ई ठीक से विचार घरे पर होत। अखनी जे काज ला चललहुँ हन से काज पहिले करू। अरे तोरी भाई के तो चचरी पर के हमरा सुता देलक हन। बाप रे, कनिए तारी पी लेलू से हमरा चचरी पर सुता देलक हन। हमरा तऽ भूख से भाई के हालत खराब यऽ, जाइ छी घर पर भरि पेट खायब। बाबू हो बाबू। हाय, अहाँके रहि रहि के कोहा तो अबै है की आँय? कोहा तो अबै है यो? नहीं जीजाजी, जब जब बाबू के याद आवे तब तब देह उखड़ जाइए हमरा। रे हमरो बाबू मरले तो ओते नहि ओ करलियै। बाबू। अरे बा यौ साला जी। की भेलै यौ? यौ छतरी पर से लाश कतऽ गेलै यौ? उएह तऽ हमहूँ देख रहल छियै यौ, कहाँ गेलै हमर बाबू? अरे बा, ई लाश कतऽ गेलै आँय? उएह तऽ हमरा समझमे नहि आबैया। हमर बाबू तऽ मरल छलै, आब तऽ सुतल छलै, आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? बुझि पड़े ह छिलकौआ लऽ गेल। है बता भऽ गेलै हन, कोनो एक पौआ आधा किलो छलै रे हमर बाबू, से उठा के चिल कौआ लऽ जेतै? तऽ रे 80 किलो के छलै, 80 किलो के ओ चिल कौआ बुते उठतै? यौ साला जी, हमरा तऽ बुझाइ है लाश जे है अपने मने चलि गेल होतै के शमशान घाट। हँ जीजाजी, केहन बात कहै छी? आँय आइयो जे आदमी मरल हते ओ अपने बुलैत चलि जेतै? लाश कहूँ चललै हन? ए तऽ गलती न कऽ देलियै अपना सब, सुन्ना में छोड़ि कऽ भागि गेलियै, तें दुआरे ओ अकेले चलि गेलै। हमरा तऽ बुझाइया जीजाजी, हँ, कोनो कुत्ता तुत्ता हमरा बाबू के घींच के लऽ गेल। खोजू ने कनि एहि सबमे। ठीके कहै छियै यौ। बाबू जाओ। इधर उधर सब लगल होतै। बाबू हो सहोदरा हो। ससुर जी छियै। बाबू जाओ। ससुर जी छियै। बाबू। यौ ससुर जी छियै। बाबू जाओ। मिल गेलै, मिल गेलै, मिल गेलै, मिल गेलै। है अहाँ बता भऽ गेलहुँ हन? आँय। यौ अहाँ छलियै आँय? अरे हम नहि छलियै तऽ। बुझियौ। आँय। हमरा बुझेलै कि बाबूजी धरा गेलै। बुझ, अरे बाबूजी मिलतै तऽ हम नहि लऽ के अहाँके हाथ पड़तौ? तऽ एतने लग में खोजै छी, दूर जाके ने खोजबै। चलू आगे देखै छियै, खोज। पहिने कोना में खोजि रहल छी का। बाबू जाओ। यौ ससुर जी छियै। बाबू। आँय, ई लाश केना चचरी पर से उठि कऽ फिरार भऽ गेलै? बाबू के लाश नहीं मिलते तो आत्मा के शांति नहीं मिलते हमरा। केना का दुनिया से चले गेलै हमर राजा। माय किया कने छथिन? जखन केना का दिन मा जैतैये। कते कान तऽ कानो दै छी। जाइ छी, हमरा तऽ भूख लागल यऽ, जाइ छी खा लेब। गे माय, गे माय। माय, बोखार लागि जेतै। बाबू, बाबू। रे बेटा, रे बेटा, चलि एली रे बौआ रे। यौ मेहमान, ससुर के जला देलियै यौ। ये की जलेबै खाक ये? ये मुर्दे उठ के कहाँ ने कहाँ भाग गेलै ये। बाप रे! ई की बाजै छी मेहमान? सही बात कहै छी। हिनकर ससुर तऽ मरि गेलै रहे, तऽ ओ कोना भागि जेतै? उहे तऽ हमरा के समझ में नहीं आबैया। ये कनकी हमरा लहू शंखा लगलै आ चचरी धऽ कऽ लगलियै बगल में पेशाब करे आ सब आदमी के पेशाब तखने लागि गेलै। बारी बारी सब आदमी पेशाब ये करे केला लगलियै। चचरी छूट गेलै। ओतबे देर में बाबू कता लापता भ गेलै गे। रे बौआ, हमरा बाप बुझाइ रे। पड़ै छौ बाप के गिदर माकर जोन घीच के लऽ गेलै रे खा। ये ओकर आत्मा के शांति नहीं मिलते सासू में। ये आत्मा ओकर गाछी में छिछिएतै आ भटकतै। तऽ के खोजियो नहीं यौ। लेमान। मेहमान। लेमान, कहलहुँ कि अहाँ ओते नहीं कानू। अरे यहाँ के बाप थोड़े मरल, बाप तो हमर मरले ना, तो हमरा काने के चाहिए। अहाँ जाओ, आराम करू घर में। ठीक है कहै छी, ज्यादा खोइ छी तऽ हमरा मन खराब भऽ जाइए। जाओ। जाइ छी आराम करे। बाबू, बाबू। मरनियो हरनी में जे है बड़ कोने खींचे पड़ै है करे। अरे बाप, ई की देख रहल छी? कहीं हमरा आँखि धोखा तऽ नहि खा रहल हन? आइ लाश घर में बैठ के खा रहल है खाना। ई तऽ अजूबा बात है, अजूबा बात है। नहीं देखा पड़ते, लग में जाकर लग से देखे पड़ते। नमहान, खाना कबे नमहान? बाप रे! हम खाइ ला पूछल है, मेहमान भाग गेलै। बाप रे बाप को। बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे बाप! ये सासू में, ये सासू में, ये बाप रे, घर में भूत, घर में भूत है। हाँ, भूत है घर में। बाप रे बाप! भूत कतऽ से एलै? ये अपने बाबू वाला भूत है ये। हाँ, जे लाश फिरा रहे से लाश घर में देखलिए हन थाली में भात खाए। अहाँ बता भऽ गेलहुँ हन? ये साला से अरे भूत के गाछी बजै में लाश के लगल चलिए आ गाछी से कोना चलि एतै पैदल अतऽ? यो हमरा पर यकीन करू यो। हिनकर ससुर के जे गिदर माकर घीच के लऽ गेलै ने, हमरा बुझाइ पड़ैया वएह से हिनका भरम लागल छै। ने झूठे ये हम झूठ में बाबू के बैठिए। आत्मा नहीं भटके वाला। हम अपना आँख से देखली है। चलू, देखै छियै। बात करे है झूठो का, हमरा बाबू के नाम पकबै है। राजा, अहाँ तऽ मरि गेल रहियै तऽ भूत बनि कऽ आबि गेलियै कोना? बाबू, एक तो तू परेशान जिंदा में करते चला, हमर लोग के बात हमरा सबके चैन रहे दा। आय, किया हमरा सबके परेशान करे छ? किया बाबू, हम परेशानी करै छियै राजा? हाँ बाबू। मैं अरे बेटा, आत्मा पानिओ पिए है? हाँ, के ने पानि पिए छै? पूरा दुनिया ने पानि पिए छै बाबू। है गे मैं। अरे बेटा, कहलियो भूत थारियो चाटे है। अरे बाबू, के ने चाटे छै? देखै छियै गाय भैंस पूरा लादि के लादि चाटि जाइ छै। आ तऽ तोहर बाप भूत बनि कऽ थारी चाटे छौ। बाबू, मारे घड़ी में तोरा पेट नहीं भरल छल से थरिया अखन चाटि रहल छ। बाप के अल्हुआ हम राखै छी। बाबू तू हे ने मरल छल।